नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू करी मुख्य समाचार सँ। 4 दिन धरि मनाओल गेल छठि पूजा सोम दिन समापन भेल अछि। कार्तिक शुक्ल सप्तमी के दिन सोम दिन उगैत सूरज के अर्घ देला साथ छठि समापन भेल अछि। एहि दिन के पारण सेहो कहल जाइत अछि। एहि सँ पहिने रवि दिन साँझ डूबैत सूरज के अर्घ देल गेल छल। छठि पावन लेल जनकपुर क विभिन्न पोखरी में छठिक पूजा सामग्री सहित व्रतालु भक्तजन सभक भीड़ लागल छल। व्रतालु सब जनकपुर धाम, गंगा सागर, धनुषा सागर, अरगजा सागर, दशरथ तालाब, रत्न सागर, रुक्मिणी लवकी पोखरी सहित मधेश तथा पहाड़क दर्जनों पोखरी सब में पूजा सामग्री सूर्य के अर्पण क क छठ घाट सँ घर घुरल अछि। छठि पूजा अंतर्गत शुक्र दिन पहिल दिन नहाय खाय अर्थात अरबा अरबाइन विधि कयल गेल छल। तहिना शनि दिन खरना आ रवि दिन डूबैत सूर्य के अर्घ देल गेल छल। संतानक निर्गोति, सुख समृद्धि आ चर्म रोग नीक हेबाक जनविश्वास साथ ई पावन मनायल जाइत अछि। अर्घ खत्म भेला बाद सूरज पुराण श्रवण करबाक चलन अछि। व्रती छठि व्रतक कथा सुनबाक आ सुनेबाक परंपरा अछि। रूपन्देही में छठ घाट जेबाक काल में कार क टक्कर से 3 गोटे के मृत्यु भेल अछि। लुम्बिनी प्रदेश प्रहरी कार्यालय के अनुसार भैरहवा से परासी दिस जा रहल कार टक्कर देला से ओम सतिया गांवपालिका वार्ड नंबर 4 पनबिकी 14 वर्षक किशोरी, 28 वर्षक एक महिला आ 35 वर्षक शिशु मृत्यु भेल अछि। दुर्घटना में 2 गोटे घायल भेल अछि। कार क नंबर नहीं खुलल अछि। कार आ चालक क खोजी भ रहल प्रहरी जनौलक अछि। कपिलवस्तु क महारगंज में नगरपालिका वार्ड नंबर 1 स्थित महारगंज गैडहवा भित्री सड़क खंड में आइ मोटरसाइकिल दुर्घटना भेला से चालक के मृत्यु भेल अछि। लू 6 9 प 1 5 6 9 नंबरक मोटरसाइकिल आइ भिनसर 6:30 बजे अनियंत्रित भ क सड़क लग में रहल गड्ढा में गिरल छल। दुर्घटना में गंभीर घायल भेल चालक क उपचारक काल में जिला अस्पताल तौलियावा कपिलवस्तु में मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय महारगंज जनौलक अछि। मृतक शनाखत होबा बाँकी रहल अछि। झापाक दमक एक बालक के छठि पूजा स्थल में चाकू प्रहार से जान गेल अछि। मोरंग क उलवारी 7 स्थित मावा नदी में आयोजित छठि पूजा स्थल में रवि दिन बेरिया चक्कू प्रहार से झापा दमक वार्ड नंबर 10 रहवाला 14 वर्षक दिवस श्रेष्ठ क जान गेल अछि। हत्या में संलग्न क खोजी लेल प्रहरी परिचालन क चुकल आ किछ शंकास्पद नाम प्राप्त भेल इलाका प्रहरी कार्यालय उलारबारीक प्रहरी निरीक्षक भीम थापा बतौलनि अछि। चाकू प्रहार से घायल श्रेष्ठ के उलाबारी स्थित गोदावरी हॉस्पिटल लगाओल गेल अछि। ओ ठेमा सँ आओर उपचारक लेल झापाक बीएनसी हॉस्पिटल उपचारक काल में मृत्यु हुनक भेल छल। प्रहरी मध्यपुर थिमी नगरपालिका वार्ड नंबर 1 लोकनथली स्थित आँखी अस्पताल लगल सँ नशीला पदार्थ सहित एक गोटे के पकड़ने अछि। प्रहरी प्रभाग बालकोट भक्तपुर से खटल टोली सिरहा लाहा नगरपालिका वार्ड नंबर 4 घर हाल ललितपुर रहवाला 23 वर्षक रमेश कुमार आनंद के पकड़ने महानगरीय प्रहरी परिसर भक्तपुर क सूचना अधिकृत राजू पांडे बतौलनि। ओकरा नाइट्रोवेट 600 थान टैबलेट नशीला पदार्थ सहित नियंत्रण में लेने हुनक कथन अछि। ओकरा प्रहरी वृत्त ठिमी भक्तपुर में राखि क आओर अनुसंधान काज भ रहल जनौलक अछि। नशीला पदार्थ बिक्री वितरण तथा ओसार पोसार भ रहल अछि कहि क विशेष सूचनाक आधार में प्रहरी ओकरा पकड़ने जनौलक अछि। नेकपा माओवादी केन्द्रक अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल अपने गोरखा सँ चुनाव जितबाक सुनिश्चित भ चुकल दावी कयलनि अछि। गोरखाक क्षेत्र नंबर 2 क जनता में उत्साह छैला सँ अपने ओहि ठाम सँ चुनाव जितबाक कोनो दुविधा नहि रहल अध्यक्ष दाहाल कथन छल। सोमदिन काठमाडौँ में आयोजित पार्टीक चुनावी घोषणा पत्र सार्वजनिक कार्यक्रम में संचारकर्मी सब रखने जिज्ञासाक जवाब देबाक काल में ओ गोरखाली जनता ओहि ठाम क स्थानीय पार्टी कमिटी, बुद्धिजीवी आ गठबंधनक नेता सब आग्रह में मात्रे अपने गोरखा सँ चुनाव लड़बाक निर्णय लेल स्पष्टीकरण सेहो देलनि। कहीँ चाहिँ त्यहाँ विद्वेष पैदा हुन्छ कि भन्ने जस्तो देखिएपछि म मधेस गएको थिएँ सिराहामा। त्यसो गर्नुको मेरो उद्देश्य चुनाव जित्नु मात्रै थिएन। मेरो उद्देश्य मधेस पहाड हिमाललाई एकताबद्ध गर्ने यो परिवर्तनको आन्दोलनको एउटा प्रमुख नेता हुनुको नाताले मैले मधेसी जनताको विश्वास जितेर राष्ट्रिय एकतालाई सुदृढ गर्ने भूमिका खेल्नुपर्छ भनेर गएको थिएँ। म चितवनमा आफ्नो गृह जिल्लामा एकचोटि जानु नै पर्छ, त्यहाँको जनताको अपेक्षा अनुसार म अन्तिममा चितवन गएँ र अहिले गोर्खा एउटा ऐतिहासिक जिल्ला जहाँबाट हामीले जनक्रान्तिको सम्पूर्ण तयारी र सुरुवात गरेका थियौँ, जहाँ म साह्रै युवा अवस्थामा अध्यापन गरेर गोर्खासँग, गोर्खाली जनतासँग नजिकबाट परिचित हुने मौका पाएको थिएँ। त्यही ठाउँको पार्टी, जनता, बुद्धिजीवी, गठबन्धनका साथीहरू समेतको आग्रहपछि र पहिला पनि मैले सोचेको थिएँ, पहिला 74मा पनि, पहिला पनि गोर्खाको पार्टी र त्यहाँको साथीहरूले मलाई गोर्खा आउन त भनिराख्नुहुन्थ्यो। त्यसकारण मैले सुरक्षा र असुरक्षा हेरेर गोर्खा गएको होइन, गोर्खा गएर त्यहाँबाट यो समृद्धिको, आर्थिक समृद्धिको एउटा नयाँ क्रान्तिको अभियान फेरि थाल्ने, हिजो जनयुद्धको, जनआन्दोलनको, जनक्रान्तिको अभियान थालेको ठाउँबाट नै। अध्यक्ष दाहाल सत्तारूढ़ गठबंधन कायमे रहबाक सेहो बतौलनि। संविधान ऊपर घात हेबाक आ एहि के उल्टबाक षड्यंत्र भेला धरि ई गठबंधन टिकल रहबाक हुनक जिकिर छल। ओ सत्तारूढ़ गठबंधनक मुख्य एजेंडा मतलब आर्थिक विकास के गति देबाक रहल सेहो दोहरैलनि अछि। नै यसको आयु कति भन्ने चाहिँ आधारित छ। जबसम्म यो देशमा झन्डै 70 वर्ष लडेर सशस्त्र र शान्तिपूर्ण आन्दोलनको योगफलको रूपमा प्राप्त भएको संविधानमाथि घात हुने र त्यसलाई उल्ट्याउने षड्यन्त्र रहिराख्छ, गठबन्धनको आवश्यकता पनि रहिराख्छ। त्यसकारण यो गठबन्धन अहिले हाम्रा अलग अलग प्रतिबद्धता पत्र भए पनि गठबन्धन हाम्रो साझा प्रतिबद्धताका साथ त्यो अगाडि जान्छ र त्यो मार्फत हामीले आर्थिक विकासलाई गति दिने हाम्रो मुख्य एजेन्डा समृद्धिको लागि क्रमभङ्गता जो भनिएको छ तपाईहरुलाई थाहा छ। म पहिलोचोटि शान्ति सम्झौतामा, विस्तृत शान्ति सम्झौतामा हस्ताक्षर गर्दै गर्दा मैले चाहिँ प्रज्ञा भवनमा भनेको पहिलो कुरा पनि त्यही थियो। प्रकृतिमा, मानव समाजमा र मानिसहरूको चिन्तनको विकास प्रक्रियामा पनि निरन्तरतामा क्रमभङ्ग हुँदै अगाडि बढ्छ। हामीले पनि अब यो 10-15 वर्ष जे अनुभव गरियो विकासको यो बडो घिसेपिट। अध्यक्ष दाहाल मुल्कक आर्थिक विकास के लेल बड़का धक्का देब पड़बाक अवस्था रहल सेहो बतौलनि। नेकपा एकीकृत समाजवादीक महासचिव डाक्टर बेदुराम भूषाल आसन्न प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचन बाद सेहो सत्तारूढ़ गठबंधन कायमे रहत कहि कऽ एखन कह नहि सकबाक बतौलनि अछि। सोमदिन पार्टी केंद्रीय कार्यालय आलोकनगर में पार्टीक चुनावी घोषणा पत्र सार्वजनिक कार्यक्रम में महासचिव भूषाल एना टिप्पणी कयलनि अछि। ओ सत्तारूढ़ गठबंधन निर्वाचन बाद सेहो कायमे रहत अपना सभे चुनावी घोषणा पत्र में सार्वजनिक कयने बात उहे भीतर रहि कऽ कायम करबाक आ नहि करत तऽ बाहर बैस सेहो जनताक प्रतिनिधि रूप में ओहि के कार्यान्वयनक लेल पहल करबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त कयलनि। गठबंधन इहे रहबाक आ अपन पार्टी सेहो सरकार में जेबाक परिस्थिति बनत तऽ पार्टीक नीति कार्यक्रम आ चुनावी घोषणा पत्रक प्रतिबद्धता सरकार में रहि कऽ कार्यान्वयन लेल पहल करबाक महासचिव भूषाल कथन छल। महासचिव भूषाल अपने सब घोषणा पत्र में पार्टी सरकार में नहि रहबाक परिस्थिति आउ तऽ सेहो जनप्रतिनिधिक हैसियत में भूमिका निर्वाह करबाक बाद बताओल गेल स्पष्टीकरण कयलनि। यही गठबन्धन हुन्छ या अर्को गठबन्धन हुन्छ अहिले नै कसैले चाहिँ त्यो भन्न सक्ने या भनिरहने विषय हो जस्तो मलाई लाग्दैन। यही गठबन्धन बन्यो भने यही गठबन्धनको सरकार बन्यो भने पनि हामीले हाम्रा नीतिहरू कार्यान्वयन गर्नका निम्ति त्यहाँ पहल गर्छौँ। योभन्दा अर्को खालको भएछ भने हामी त्यहाँ पहल गर्छौँ र हामीले के पनि भनेका छौँ यो घोषणापत्रमै भने हामी सरकारमा रहने अवस्था भयो भने हामी यी हाम्रा प्रतिबद्धताहरूलाई कार्यान्वयनमा उतार्छौँ। महासचिव भूषाल आधारभूत तहक शिक्षा आ स्वास्थ्य के निःशुल्क बनाव सेहो अपना सबक पहल करबाक बात घोषणा पत्र में समावेश कयल गेल बतौलनि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचनक लेल घोषणा पत्र सार्वजनिक कयलक अछि। राष्ट्रिय पार्टी सोमदिन औपचारिक कार्यक्रम क बीच में आगामी मंसिर 4 गते होबयवला प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभाक निर्वाचनक लेल घोषणा पत्र सार्वजनिक कयने अछि। घोषणा पत्र अध्यक्ष राजेन्द्र लिंगदेन, पूर्व अध्यक्ष सब पशुपति शमशेर जबरा, डाक्टर प्रकाश चंद्र लोहनी आ पार्टीक पदाधिकारी सब संयुक्त रूप में सार्वजनिक कयलनि अछि। घोषणा पत्र मार्फत राप्रपा संस्था के अभिभावकीय संस्था रूप में राखऽ पड़बाक बतौलनि अछि। तहिना जनता सँ प्रत्यक्ष निर्वाचित कार्यकारिणी, प्रधानमंत्री आ पूर्ण समानुपातिक सांसद होबय पड़बाक उल्लेख कयलनि अछि। दीर्घकालीन सोचमा सबल र समुन्नत नेपाल, दीर्घकालीन राष्ट्रिय लक्ष्यमा पुँजी निर्माण, दिगो विकास, निशुल्क शिक्षा र स्वास्थ्य, सामाजिक सुरक्षा, समान न्याय र समतामूलक समृद्धिका साथै व्यापक रोजगारीको अभिवृद्धि। दीर्घकालीन मार्गचित्र विक्रम सम्वत 2087 सम्ममा मध्यम आयस्तर भएको मुलुक। उच्च स्तरीय नागरिक आयोग गठन क 2046 साल पहिलका उच्च पदस्तरीय नेता तथा कर्मचारी सभक सम्पत्ति छानबिन क अवैध सम्पत्ति जफत करबाक कानून व्यवस्था मिलमे उल्लेख कयलनि अछि। अध्यक्ष लिंगदेन विद्यमान सम्पत्ति शुद्धिकरण ऐन में सुधार ल्याउने बतौलनि। ओकर अनुसार राजनीतिक दल रहित संवैधानिक परिषद निर्माणक व्यवस्था करैत तहिना संवैधानिक अंग नियुक्ति के राजनीतिक भागबण्डा सँ मुक्त क निष्पक्ष, वस्तुगत आ पारदर्शी बनायत। कायम प्रधान न्यायाधीश हरिकृष्ण कार्की समाज के बुझि क न्याय निरूपण करत ककरो अन्याय नहि हेबाक बतौलनि अछि। सोमदिन काठमाडौँ में हिम्मतता वाली आमा डम्बर कुमारी नामक पुस्तक विमोचन समारोह के सम्बोधन करैत कामू प्रधान न्यायाधीश कार्की समाज बुझि क न्याय निरूपण करत न्याय निरूपण सही हेबाक बतौलनि। ओ समाज नहि बुझला बाद कयल गेल न्याय कानून क अक्षर में मात्र सीमित हेबाक बतौलनि। डम्बर कुमारी तिमलिस्नाक स्मरणात्मक हिम्मतवाली आमा डम्ब कुमारी कृति न्याय सम्पादन में सेहो सहयोग पुगेबाक विश्वास ओ व्यक्त कयलनि। कृष्णहरि बास्कोटाले प्रस्तुति गरेर जानुभएको छ। यो प्रस्तुतिपछि साँच्चै भन्दा किताब पढ्नु पर्ला जस्तो त लाग्दैन, तर अब किताब पढिएन भने किताबमाथि अन्याय हुन्छ, आमामाथि अन्याय हुन्छ। त्यसैले यो किताब चाहिँ सबैले पढ्नुपर्छ जस्तो लाग्छ मलाई। सबैले लिनुपर्छ, सबैले पढ्नुपर्छ र यो उहाँप्रतिको सम्मान हो भन्ने लाग्छ। त्यसकारणले यो किताब वास्तवमै सबैको लागि पठनीय छ, मननीय छ। तहिना समाजसेवी अनुराधा कोइराला महिला सब एक ठाउँ में उठि क चुनौती सबक सामना करत एखन भ रहल समस्या सबक कम कर सकबाक बतौलनि। ओ एखनक समाज में सेहो बेटा बेटी विभेद भ रहल कहैत बेटा बेटी ऊपर हेबाक विभेद के समाज से हटाबऽ जरूरी रहल बतौलनि अछि। कारणले गर्दाखेरि यो इस्यु जुन चाहिँ भइरहेछ, जुन महिलाहरूको बारेमा यत्रो कुराहरू हुन्छ, दिदीहरू हाम्रो अग्रज दिदीहरू हुनुहुन्छ, उहाँहरूले यसरी लेख्नु भएको छ, भन्नु भएको छ, हामीलाई सिकाउनु भएको छ। त्यस कारणले गर्दाखेरि हामीले चाहिँ नि उहाँहरूकोबाट सिक्नुपर्ने हो कि होइन, र तैँले मलाई उछिन्छस् अथवा म तँलाई उछिन्छु भन्ने कुरा चाहिँ होइन। यो सिटी फुकेर रेस गर्ने कुरा छैन। हामी सब एकजुट भयौँ भने मलाई लाग्छ अहिले भइरहेको जुन घटनाहरू छ त्यो त्यो घटनाहरू धेरै कम हुन्छ होला जस्तो लाग्छ मलाई। होस्ट राइटिंग नेपाल प्रकाशन कयने पुस्तक हिम्मतवाली आमा डम्बर कुमारी के यशोधा तिमल्सिना सम्पादन कयलनि अछि। राष्ट्रिय स्वाभिमान, संविधान रक्षा, स्थिरता तथा आर्थिक सामाजिक रूपान्तरणक माध्यम सँ मुल्क में समृद्धि बनेबाक मुख्य नारा सहित नेकपा एकीकृत समाजवादी आसन्न प्रतिनिधि सभा प्रदेशसभा निर्वाचन लेल घोषणा पत्र सार्वजनिक कयने अछि। सोमदिन काठमाडौँ क आलोकनगर स्थित पार्टी केंद्रीय कार्यालय में नेकपा एकीकृत समाजवादी उपाध्यक्ष राजेंद्र पांडे, महासचिव बेदुराम भूषाल लगायतक नेता सब सामूहिक रूप में पार्टी चुनावी घोषणा पत्र सार्वजनिक कयलनि अछि। घोषणा पत्र में आत्मनिर्भरता, अर्थतंत्र में जोर देने अछि। कृषक आधुनिकीकरण, व्यवसायीकरण आ बाजार व्यवस्थापन करबाक बात के घोषणा पत्र में मुख्य प्राथमिकता देल गेल पार्टी महासचिव भूषाल बतौलनि अछि। गर्नुपर्छ र कृषि उत्पादनलाई वृद्धि गरेर नै हामीले हाम्रो अर्थतन्त्रलाई सबल बनाउन सक्छौँ। कृषि उत्पादन नै हाम्रो निर्यातको निम्ति उपयुक्त उत्पादन हुनसक्छ अथवा हामीले निर्यात गर्न सक्ने उत्पादन हुनसक्छ भन्ने हाम्रो ठहर छ। त्यसका निम्ति हामीले कृषि क्षेत्रलाई आधुनिकीकरण गर्न जरुरी छ, वैज्ञानिकीकरण गर्न जरुरी छ, यसलाई व्यवसायीकरण गर्नु पनि जरुरी छ र अझ खास गरिकन बजारको व्यवस्थापन गर्न जरुरी छ। त्यो काममा हामी चाहिँ लाग्नेछौँ भन्ने। घोषणा पत्र में कर प्रशासन में सुधार करबाक, भौतिक पूर्वाधार आ यातायात क एकीकृत योजनाबद्ध विकास करबाक, हवाई सेवाक विकास आ विस्तार करबाक कहल गेल अछि। तहिना आयोजना सब मर्मता सम्हार करबाक लेल एगो एकीकृत यूटिलिटी करिडोर क अवधारणा कार्यान्वयन क मरम्मत सम्हारक सबै काज एकटा प्रणाली सँ करबाक प्रणालीक विकास करबाक बात के सेहो घोषणा पत्र में उल्लेख कयल गेल अछि। परिवर्तन गर्नुपर्छ, अहिलेको कर प्रशासन कर प्रणालीमा परिवर्तन गर्नुपर्छ भन्ने हामीलाई लागेको छ। त्यसका निम्ति हाम्रा केही धारणाहरू हामीले यो घोषणापत्रमा प्रस्तुत गरेका छौँ। त्यो भौतिक पूर्वाधार र यातायातको एकीकृत योजनाबद्ध विकास गर्ने, हवाई सेवाको विकास र विस्तार गर्ने, योजनाहरू मर्मत सम्भार गर्नका लागि एकीकृत युटिलिटी करिडोरको अवधारणा कार्यान्वयन गरी श्रमिक, महिला, बाल बालिका, ज्येष्ठ नागरिक, लैंगिक अल्पसंख्यक आ अपाङ्गता भेल आदमी क हक हित, उपभोक्ता हित आ गरीब तथा विपन्न वर्गक हित में काज करबाक बात घोषणापत्र में समावेश कयल गेल अछि। जातीय छुआछूत लगायतक सामाजिक विभेद सब मेटाब पहल करबाक, भ्रष्टाचार मुक्त सरकार, स्वच्छ एवं पारदर्शी प्रशासन तथा सबल आ समक्ष प्रदेश सरकार होबऽ पड़बाक सेहो जोर देबाक नीति लेल गेल महासचिव भूषाल बतौलनि अछि। रक्षा र सीमा सुरक्षा अब आगा बमन जुन छ हाम्रो सीमा क्षेत्रमा, खास गरिकन जुन मुलुकसँगको हाम्रो सिमाना खुला छ त्यहाँको आवागमनमा असाध्यै ठुलो समस्याहरू छन्, त्यहाँ व्यवधानहरू छन्, तिनीहरूलाई व्यवस्थित गर्नुपर्दछ भनेर पनि हामीले हाम्रा कार्यक्रमिक दृष्टिकोणहरू प्रस्तुत गरेका छौँ। वैदेशिक लगानीक लेल सहज वातावरण निर्माण करबाक प्रतिबद्धता सेहो घोषणापत्र में जनाओल गेल अछि। नेपाल सुन चाँदी व्यवसाय महासंघक अनुसार सोमदिन छापावाला सोनक प्रति तोला 93,000 रुपया में कायम भेल अछि। तहिना तेजाबी सोनक मोल तोलाक 92,500 रुपया में कायम भेल अछि। एम्हर सोमदिन चाँदीक भाव सेहो स्थिर रहल अछि। सोमदिन चाँदीक भाव में प्रति तोला 1,200 रुपया में कायम रहल महासंघ जनौलक अछि। देशभरि पछिला 24 घण्टा में आओर 6 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। पछिला 24 घण्टा में 887 गोटेक नमूना परीक्षण कयल गेल छल। 436 गोटेक पीसीआर आ 451 गोटेक एंटीजन विधि सँ परीक्षण कयला पर 6 गोटे में संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौलक अछि। सोमदिन 36 घण्टा में संक्रमित संक्रमण मुक्त भेल अछि त देशभरिक 522 गोटे के सक्रिय संक्रमित रहल अछि। तहिना 24 घण्टा में कोरोना कारण ककरो मृत्यु होबऽ नहि सकल मंत्रालय जनौलक अछि। भारत क पश्चिमी राज्य गुजरात में झुलुंगे पुल टूटला सँ कम्ती में 141 गोटेक मृत्यु भेल अछि। एक स्थानीय अधिकारी के अनुसार दुर्घटना में जान गुमौनी अधिकांश महिला, बाल बालिका आ वृद्धि रहल अछि। दीपावली पर्व मनेबाक क्रम में भीड़ बहुत भेला सँ मोरबीक पुल टूटल छल। अखन धरि 163 गोटेक सँ बेसी उद्धार केने अछि। बहुत हरायल अछि त बेलायतक शासनकाल में 19 शताब्दी में बनल उक्त पुल मरम्मत संभार बाद गत ससत्तास संचालन केने छल। गुजरात क गृहमंत्री उक्त हाताहतारी बारे जानकारी दैत मृतक संख्या बढ़ सकबाक बतौलनि। उक्त दुर्घटना में अपराधी मुद्दा दर्ता केने अछि। राज्य सरकार प्रहरी प्रमुख नेतृत्व में आइसस अनुसंधान सेहो होबऽ लागल अछि। राष्ट्रिय आपत एवं राहत बल, वायुसेना, नौसेना, राष्ट्रिय एवं राज्य सुरक्षा निकाय 200 सँ बेसी खोज तथा उद्धार में राति भर संचालन केने छल। 40 सँ बेसी चिकित्सक एवं स्वास्थ्यकर्मी टोली घटनास्थल में पुगल अछि। एहि बीच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पुल टूट भेल जनघन्य क्षतिप्रति गहिरा दुख व्यक्त करैत राहत तथा उद्धार काम में कोनो किसिमक ढिला सुस्ती नहि कहबाक बतौने अछि। दुर्घटना में जान गुमौने वाला सबक परिवार प्रति संवेदना व्यक्त करैत ओ अपना सरकार शोकाकुल्य परिवार साथ रहल बतौने अछि। व्यस्त अपन टेलिभिजन देखैत रहू। नमस्कार।